जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। 9 जून का मेयर पद लए जे इलेक्शन हेबाक छै से हैत और एकर घोषणा भऽ चुकल छै। 11 के ओकर रिजल्ट सेहो आयत और बहुत रास प्रत्याशी मैदान में अपन अपन विजन लऽ कऽ उतरल छथि और एतबे नहि, सब गोटे जी जान लगा कऽ लागल छथि जे ओहि कुर्सी के पद हुनका भेटनि। पर ई आब जनता जनार्दन के हाथ में छनि और सबसँ खास बात एहि इलेक्शन के ई छै कि एहि बेर पहिल बेर जनता के हाथ में छनि जे ओ मेयर पद के कुर्सी किनका देथिन और अपन जनप्रतिनिधि के रूप में किनका देखऽ चाहै छथि। एखन हमरा सब संग मेयर पद के प्रत्याशी गुणानंद यादव जी छथि, हुनकासँ बात करब और जानब जे सबसँ पहिले मिथिला मिरर में अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। जानऽ चाहब जे विजन की अइ अहाँके, चुनाव जे लड़ि रहल छियै तऽ कोन विजन लऽ कऽ लड़ि लड़ि रहल छै? एहि लऽ कऽ जे युवाके विकास होइ। टाउनके परिस्थिति छै जे नाला छै आ पानि रोड पर बहि रहल छै, जे खेलके कोनो व्यवस्था नहि छै, महिलाके लेल कोनो शौचालयके व्यवस्था नहि छै। बहुत रास विजन पर मतलब जे माइंडमे चलि रहल छै। बचपन से हम मतलब जे टाउनके मतलब जे बसिन्दा छी, एहि टाउनसँ जुड़ल रहलहुँ। ए सब विजन लऽ कऽ हम मतलब जे आयल छी और कमी सब छै ओकरा पूरा करऽ चाहै छियै, कियाकि बचपनसँ अहाँ इएह देख रहल छियै। जी जी। और पहिले नगर परिषद छलै मधुबनी और भ्रष्टाचार के अड्डा छलै, ई कहल जा रहल छै, मानि लेल गेल छै जे मधुबनी भ्रष्टाचार के अड्डा छै। तऽ की ई हमसब दावा कऽ सकै छियै या सोचि सकै छियै, आशा कऽ सकै छियै जे गुणानंद यादव के अगर जनता मेयर पद के कुर्सी दै छथिन तऽ मधुबनी के ओ भ्रष्टाचार मुक्त बनेता? निश्चित रूप से, निश्चित रूप से भ्रष्टाचार से मुक्त बनेबै आ जते मतलब जे बाहुबली सब छै, ओहि बाहुबली सबके हम संघर्ष कऽ कऽ ओकरा से मुक्ति दिएबै मधुबनीके जनताके। और मधुबनी के सबसँ पैघ समस्या पर बात करऽ चाहब अहाँसँ, जे छियै जल जमाव। जल जमाव जे छै और जल निकासी के कोनो व्यवस्था नहि छै एतऽ, तऽ ताहि लए गुणानंद यादव की सोचने छथिन जे मेयर बनबै ताहिके बाद हम एहि चीजके केना निवारण करबै, केना लोकके एहिसँ निजात देबै? एहिमे जल निकासीके लेल पानिके लेवल मधुबनीमे बहुत जादे भऽ जाइ छै। मतलब जे जब बरसात अबै छै तऽ जादे भऽ जाइ छै। उत्तर बगलमे एकटा नाला छै जे जीवस जाइ छै। रेलवे से बात कऽ कऽ ओकरा मतलब जे कच्चा नाला ओकरा कमलामे गिराओल जेतै, पानिके लेवल डाउन हेतै। ताहिके बाद नालाके साफ करा कऽ नया विजन से, मतलब जे आइ काल्हि तऽ नाला छैहे नहि, नाला तऽ मतलब जे पूरा भरि गेल छै, ओकरा साफ करा कऽ फेर नालासँ जोड़ल जेतै, मतलब जे बड़का नालासँ ओकरा निकालल जेतै। एकर निकासीके लेल इएह व्यवस्था करऽ पड़तै। बिल्कुल सही छै कि रोड संगे नाला भेनाइ से बहुत आवश्यक छलै, जे नहि बनि रहल छै मधुबनीमे। मुदा आब अहाँ सब अगर मेयर पद पर जाइ छी या अहाँ सब सन जे प्रत्याशी छथि, जे भी मेयर बनता, चाहियनि जे ओहि पर काज करैत। आ स्वास्थ्य और शिक्षा लऽ कऽ की सोचने छियै, कि एकर प्रति की विजन अइ? स्वास्थ्य मतलब जे अखन देख रहल छै हॉस्पिटल सबमे refer to D M C H मतलब जे तुरन्त भऽ जाइ छै। डॉक्टरके व्यवस्था अच्छा से होइ, ओकर व्यवस्थापक मतलब जे ओहन बढ़िआँ बढ़िआँ डॉक्टर सबके अथी करा कऽ आ हॉस्पिटलके लैस कयल जेतै आधुनिकरण से, नया नया यंत्र से, दवाइके सुरक्षित गरीबके लेल व्यवस्था हेतै तब चलतै ई सब बात। युवा लेल की सोचि रहल छी? कियाकि युवा देशके भविष्य छै आओर हमरा लगैए युवा एकटा बहुत बड़का परसेंटेजमे मायने राखै छथिन, तऽ की हुनका सब लए की सोच छै अहाँके जे युवा लए की करऽ जा रहल छियै आबऽवला भविष्य? युवाके लेल तऽ खेलके कहीं व्यवस्था नहि छै, ओकरा युवाके लेल करायल जेतै। ग्राउंड नहि छै, ग्राउंडके लेल सुदृढ़ीकरण करायल जेतै। खेल से बिहारमे 16टा खेल मतलब जे राष्ट्रीय स्तर पर बिहारमे भऽ रहलै, ओकर सबके नया स्वरूप से नया सौन्दर्यीकरण करा कऽ, नया मतलब जे फील्ड बना कऽ ओकरा ट्रेनिंग ट्रेनरके व्यवस्था करायल जेतै, ओकरा ट्रेनिंग देतै। हर खेलके 16टा जे बिहारमे खेल छै, ओकर सुचारू रूपसँ मधुबनी टाउनमे हम ओकर ट्रेनरके आनि कऽ ट्रेनिंग दिएबै। खेल के प्रति प्रोत्साहन देबनि। एकटा चीज आओर अहाँसँ कहऽ चाहब, चूँकि मधुबनी एतेक बड़का एकटा जिला छै आओर ई मधुबनी शहर छै, लेकिन लाइब्रेरी कतहु नहि देखाइ छै जतऽ स्टूडेंट आबि कऽ अगर जे पढ़ैमे इच्छुक छथि तऽ ओ बैसि कऽ ओतऽ हुनका किताब अवेलेबल रहनि, ओ पढ़ि सकथि। तऽ एहिके बारेमे गुणानंद यादवके की सोच छनि जे अगर मेयर बनै छथि तऽ की ओ लाइब्रेरीके सुविधा ओहि युवा सबके भेटतै? निश्चित रूपसँ भेटतै लाइब्रेरीके सुविधा जगह जगह पर, मतलब निश्चित रूपसँ लाइब्रेरीके सुविधा हम करायब। एकटा चीज आओर पूछऽ चाहब, चूँकि हमसब देखै छियै जे मधुबनीमे बहुत रास जगहसँ लोकसब आबै छथि, अलग अलग विभिन्न विभिन्न काज छनि ओहि लए आबै छथि, लेकिन महिला होइत या पुरुष सबसँ बड़का जे प्रॉब्लम होइ छनि ओ शौचालयके होइ छै, कियाकि सार्वजनिक शौचालय जे छै एतेक बड़का एकटा शहरमे नहि छै, तऽ ओहिके बारेमे की कहब? ई तऽ आइ तक महिला मेयर भेली यऽ, मतलब जे तीन तीनटा महिला मेयर, चारि चारिटा महिला मेयर भेली, लेकिन महिला पर आइ तक केओ नहि सोचलखिन जे मतलब जे बाजार अबै छथिन तऽ शौचालय महसूस करै छथिन तऽ हुनका डेरेटा जाय पड़ै छनि। तऽ एकर लेल आइ तऽ महिलो रहैत कोइ नहि व्यवस्था केलखिन हँ। लेकिन हम चाहि रहल छी जे हर जगह जगह, मतलब हर जगह हर मोड़ पर शौचालयके व्यवस्था होइ। अहाँ सबके सिम्बल आबि गेल अछि, चूँकि आइ 25 तारीख छै और काल्हि अहाँ सबके सिम्बल आबि गेल अछि, तऽ लोकके की अपील करऽ चाहबनि? जे जनता छथि, जे जनता जनार्दन छथि, जिनका हाथमे ई बागडोर छनि जे मेयर पद अहाँ सबके भेट सकैया, तऽ तिनकासँ की कहऽ चाहबै? हम जनतासँ इएह कहऽ चाहै छियनि जे हम 20 बरस से मुखिया छी, 4 बार मुखिया भेलहुँ, हमरा एक बेर बनाउ। हम जनतासँ अपील करऽ चाहै छियनि जे हमरा एक बेर बनाउ, आ हम जेना 20 वर्ष तक कोनो दाग नहि लागल दामन पर, 20 वर्ष कार्यकाल कम नहि होइ छै, लेकिन कोनो दाग नहि लागल, तेनाहिते हमरा दाग नहि लागत, अहाँ सब विश्वास रखू। तऽ सुनलहुँ अपने सब, गुणानंद यादवसँ बात भऽ रहल छलै जे मेयर पदके प्रत्याशी छथि और हिनका सन सन औरो मेयर पद ला प्रत्याशी छथिन, लेकिन आब ई जनता के हाथ में छनि जे ई पद जनता किनका देथिन, जिनका लग नीक विजन होय, जे नीक काज कऽ सकथि, जरूर अहाँ सब हुनका चुनि कऽ बैसाबी। ई सब अहीं सबके हाथ में है और ई सोचो अहाँ सबके हाथ में है। बस एते जरूर कि कोनो चीज के लोभ में पड़ि कऽ भ्रष्टाचार के और बढ़ावा नहि दी और नीक जनप्रतिनिधि चुनि कऽ कुर्सी पर बैसबियौ ताकि ओहि कुर्सी के सही इस्तेमाल भऽ सकै। और बनल रहू हमरा सब संग, फेर कोनो एहने प्रत्याशी संग अपने लोकनि के सोझा आयब, ताबे धरि लए जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।